लाल लाल कुर्ती ओठवा के लाली। हा, हा, ये साली जी। जीजाजी। एकदम मूड में आओ, मूड में। अच्छा। अरे लाल लाल कुर्ती ओठवा के लाली निक लागैया, ये साली निक लागैया। अहाँ के टाइट फिटिंग के जीन्स साली फिट लागैया। अहाँ के टाइट फिटिंग के जीन्स साली फिट लागैया। अरे लाला लाला सारी चूल्हा के बारी, ये सरहजनी जी ये कन मुस्का दिए। अरे लाला लाला सारी चूल्हा के बारी निक लागैया, ये सरोजनी निक लागैया। अहाँ के चौबनिया वाली मुस्कान 12 फीट लागैया। अहाँ के चौबनिया वाली मुस्कान 12 फीट लागैया। अहाँ के जीजा की की बात है यार, की भेलै जीजाजी के जे बड़ा मस्ती में बड़ा हाय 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 हाय। जीजाजी रंगीन मूड में छथिन, बुझलिए ना, ताहि दुआरे एंजॉय कर रहल है। आइ से पहले सर अरे कहियो जत- तऽ तारीफ नहीं केलकै, आइ साली के तारीफ सरहोजनी के तारीफ की बात छै। अरे एते ब्यूटीफुल हमर साली रहते अच्छा। आ ओकर तारीफ नहीं करबै हाँ। तऽ नीक बात नहीं छै, बुझलियै कि नहि? ओ, आ बात तऽ सरोजनियो सही छै। कोनो कम अथी नहीं छै, देखै छियै दुर्जा। एकदम चौबनिया मुस्कान दऽ रहल छै। हमरा बुझाय है सुच्छा में कि साली आ जीजा नेभान जी के ना मूड बनल है, गाना सुनले छियै? आज मूड बनल बा हो हाथ घुसिया। ई सब बात नहीं छै, ई सब बात नहीं छै। यो जीजा छुच्छे में साली साली हरदम केने रहै छी, मन तऽ नहि करे आब बोले के। अरे किया साली जी ये किया ने मन किया करैया की? बोले के? आँय? आँय? ओते दिन भऽ गेल एलै अहाँके, एको बेर कहियो कहलियै या कि जाके साली के कतौ घुमाइयो के आनि दियै? आँय, कहियो कहलियै या एक बेर सिनेमा हॉल चलू, फिल्म देख के दुनू कहियो आबै छियै? कहियो कहलियै ग नहीं गेलियै। कि साली जी चलू बर्गर हमरा नहीं लऽ के जैथिन पाहुन। बुझी भौजी, कबाब के बीच में हड्डी की करे जेतै? हाँ सही बात कहलियै। हाँ। अरे चिंता काहे करती हैं आप लोग, चिंता नहीं करिए। कहता नहीं है चलती है गाड़ी तो उड़ती है धूल। अरे चलती है गाड़ी तो उड़ती है धूल, और चलता है नमान तक हाँ खिलती है फूल। अरे वाह, समझे कि नहीं? सारी आज तो बड़ा बताइए अच्छा आप लोग, ओ। आप लोग बताइए कि क्या क्या खाना है। आज हम आन देंगे, हम अब खिला देंगे आम के। अच्छा। हाँ। पक्का? एकदम आज तो हमरा पक्का। खिला देबै? अरे अच्छा। जुआन दे रहे हैं। ओ तो हमरा मानियो आय। हाँ। की की आ हाँ, खाइए। बर्गर खाए के। बर्गर खाए के? हाँ। और कथी खाए के मन करे छै? बर्गर और कनी खट्टा खट्टा पानी पूरी रहे है, गोलगप्पा। गोलगप्पा। ओ। और? और हाँ। वो सब खेला के बाद लास्ट में आइसक्रीम। आइसक्रीम। हाँ। चलिए, आपको बर्गर खाने का मन किया और गोलगप्पा खाने के मन किया हाँ। और आइसक्रीम, तीन गो चीज। हाँ। चलिए, आपको फरमाइशी पूरा हो गया। हाँ। और नहीं कुछ हो? चलिए सरोजनी जी। हाँ पाहुन जी। आप बताइए आपको क्या खाना है? हमर नाना जी बोलक है बर्गर, गोलगप्पा हाँ। और आइसक्रीम। हाँ। हमरा बस एगो लपसी ला दिया और चाव चाव। लपसी? हाँ। ये लपसी क्या होता है? हाँ? अरे यो जीजाजी, लपसी के मतलब लस्सी, लस्सी। अब बुझिए, बुझिए। हाँ, लस्सी, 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 लस्सी। अरे सरोजनी जी, अरे पहले तो बोलना ही सीख लीजिए ना। क्या? लस्सी के लपसी हाँ, कहते हैं। लस्सी के लपसी कहे, चाउमीन के चाव चाव कहे भौजी। ताई, हमर बेइज्जती नहीं करू, समझ और गई क्या ना? खाना है? बेइज्जती का करे चाह के भौजी? हाँ, मेहमान के सामने में हमर इंसल्ट कर रहा हूँ। सरोजनी जी, और क्या खाना है? और इतना चीज ला दीजिएगा, वही काफी है। बुझिए। हाँ। हो गया? हाँ। बस आपको 3 गो चीज। हाँ। आ इसको 1 गो चीज। 2 गो। 2 गो। हाँ। चाव चाव। जल्दी से जल्दी फटाक से लेकर आए तो हम माने कि आप चाव मेरे चाव का पक्के मतलब जीजा वही जी। ना हुआ चाउमीन। चाउमीन। अच्छा। हाँ, जाइए। चलिए तो ठीक है, आप दोनों से तो पूछ लिए। बाबूजी कहाँ हैं? बाबूजी। बाबूजी, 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 बाबूजी। अरे सुनो ससुर जी, ससुर जी, ससुर जी, ससुर जी, ससुर जी। की कहै छी नमहा? अरे सुनो ससुर जी, किछ तऽ बाजू, आलू खेब की काजू? आलू खेबै की काजू? आलू काजू तऽ की खायब? हाँ। दालि भात। ओ दालि भात पर छियै अहाँ? हाँ। कहलियै, एक्चुअली मे हम जा रहल छियै कनि मार्केट। तऽ सोचलियै कि किछु किछु आनि दियै खाय पियै वाला। तऽ की खेबै अहाँ? हमरा तऽ चाही के दालि आ भात चाही हमरा। बुझियौ आँय, हिनकर बेटी कहलकै हवे बर्गर, गोलगप्पा आ लस्सी, आँय, ई की कहै, आइसक्रीम। आ हिनकर पुतहु कहलकै कि एगो अहाँके भऽ गेलै लपसी कहै का जा पेप ई लस्सी, लस्सी। लस्सी। हाँ, लस्सी आ चाउ चाउ, चाउ चाउ मतलब चाउमीन हुआ है। चाउमीन खाने का मन किया सरोजनी जी के। तो आप क्या खाइएगा, आप बता दीजिए। उसको एक लेके दे रहे हैं, बहका रहे हैं। बुझिए, बुझिए। हैं? बाबूजी, एते दिन से छियै सासुरमे, तऽ किछु किछु तऽ जरूर खेनाइ खिनाइ जरूरी रहै हमरा ने। फर्ज बनै हमर, जे फर्ज बनतै से तऽ हम करबे करबै। अरे सब दिन थोड़बे हम एतऽ रहबै। देखियौ, ई सब भेलै बहकनाइ। सिर्फ हमरा चाही एक बोरा आलू चाही। आलू? हाँ, आलू आ भात बनतै, अपन खेतै प्रेम से। बुझिए, हरा सब्जी तो बढ़िया रहेगा ना। तऽ इहो आलू भऽ सब जेतै, बढ़िया इहो ठीक रहतै। हरा सब्जी रहे तो देखिए, वो दोनों के नहीं आइन देंगे तो फिर मन में दिक्कत करेगा। मन में क्या दिक्कत करेगा? कहेगा कि पाहुन ठेक लिया। जैसे एक लेके फरमाए ओहिमे आ ओहिमे सब मिल के खाएगा दालि भात सब्जी। बुझियो, बुझियो। एते बहकावा पर नहीं जाओ। तऽ अहाँ की कहै लए चाहै छियै, खोलि के कहि दिअ हमरा। हमरा इएह चाही। कथी? सब्जी आ भात खेबै एकदम प्रेम से। ओ सब्जी भात। हाँ। ई यानी सब कि की बात? अहाँके कहै के तात्पर्य ई छै कि हरा सब्जी आनि के घर में दऽ दिअ। हाँ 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 नहि? हाँ। जतेक ओहिमे खर्चा करबै ओतेक सब्जी लऽ लेबै तऽ 10 दिन चलतै, एक महीना। 10 दिन के एक महीना चलि जेतै, जते ओहिमे लगेबै तते से। अच्छा अच्छा अच्छा, लेकिन मन में दिक्कत नहीं ने करते साली जी आ सरोजनी जी? उ सब की दिक्कत करते? हमहूँ तऽ एगो गार्जियन छियै घरक। हाँ, कि नहि? एकदम एकदम, इसीलिए ना हम पूछने आ गए, क्योंकि आप घर के मैन खुटा हुए, आप गार्जियन है, तो आप जो कहिएगा वही अनुसार चलेंगे हम। तब बाबूजी, हम चले छी। ठीक छै, बजा। ठीक छै। हाँ, ओनिए से हेतै तऽ सब्जी आ हरा सब्जी उठा लेबै। ठीक एक छै। 500 के। ठीक छै, चलै छी। बढ़िया बात कहलकै हमर ससुर जी। आब ओकर बात नहि मोजर करबै तऽ सेहो नहि बनतै। साली जी, जा। सरोजनी जी। अभी तऽ बुझते छियै आप। नहि नहि, बाबूजी नहि गेल छलियै अरे कनि। हमर मन किया लऽ कऽ आयल होतै? अच्छा, हम तुरंत गए, मतलब आधा एक घंटा के बाद चले आएंगे ना। जल्दी से जाइए, जल्दी से आइए। अच्छा, ठीक है, ठीक है, आप सब घबराइए नहीं, इंतजार कीजिए, हम जल्दी आ रहे हैं। ठीक। समझे कि नहीं? जाइए। हाँ हाँ, जा रहे हैं, बाय बाय। या, आइ तऽ बनि गेलै। आइ खेबै बर्गर, पानीपुरी, आइसक्रीम के माय भाई लपसी। भाई। चाउ चाउ। लपसी नहि, लपसी नहि, लस्सी होइ छै। ओ, लस्सी। चाउमीन होइ छै तऽ लपसी लपसी केने रहै। अच्छा अच्छा, ठीक के दे, आइ तऽ खेबै खूब कर नाम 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 खा खा नचबै दुनू नले छोटा के याद भौजी हैं दुनू को देखेबे करता। खाना किया बनबै छियै? बंद कर दै छै चूल्हा के। सही में झूठो के खाना बनै है हैं? आब नहि खाना बनतै। हाँ, अब खाना नहीं बना। हम खाली आब जीजाजी के इंतजार करे छियै कि अब जीजाजी कखनी अयथिन। अहीं खाली इंतजार करै छियै, हम कथी? जीजाजी के अहाँके मुंह देखब? अहाँ हमरा दुनू के मुंह देखब के? आ गए, आ गए, आ गए, मैं आ गए। साली जी, सरोजनी जी। जीजाजी। आइए। चलो ना ये। आइए, लीजिए लीजिए, धरिए धरिए। यहाँ के बहुते बर्गर लय ले बुझाय लगे है। किया लियलियै? ओते बर्गर यो जीजाजी, यो बोरा में भर के बर्गर किया लऽ के चलि एलियै? पकड़िए ना पहले। उतार। पकड़िए, उठाइए। गए। हाँ। बर्गर। बाप रे बाप, हैं, माथा पर उठाते उठाते हम थक गए। जीजाजी। यै, हमरा बुझाय कि 2-3 दिन के कोटा ला के धो देलक आइए। बुझाइ तऽ लगैते ने ये भौजी। एगो सूप सूप में अलग अलग कऽ के रखै छी। लाउ सूप। हाँ, साइड कर लीजिए, नहीं तो गल जाएगा, गल जाएगा। पहले पूरा हमरा गल लस्सी। जाएगा। हाँ हाँ, बढ़िया से साइड कर लीजिए। छै। हे छिमी छै, गोभी, एहिमे धनियो पत्ता टमाटर। छै, टमाटर छै, सीम। सीम छै। बर्गर कहाँ छै? बर्गर। हाँ, बर्गर। बर्गर। हमर लक्ष्मी कतऽ छै? आलू। आलू। पत्ता गोभी। पत्ता गोभी। बैगन। कहिए साली जी, हमारा तोहफा कैसा लगा? इसको छोड़िए, अब पहले ये बताइए कि बर्गर पिज्जा कहाँ है? बर्गर पिज्जा जो हम कहे थे, कहाँ है वो? बुझिए, अरे वो तो बाबूजी मना कर दिया ना। बाबूजी मना कर दिल? हाँ। से किया? अरे कहा है कि मन नहीं बहसाइए ककरो, सही में तब न नहीं लिए। कहा कि हरा तरकारी लेके आ जाइए। और वो एक महीना कम से कम चलेगा ना। हाँ, इसीलिए नहीं आने। ठीक है, इस सारा तरकारी उठा वाला जाके बाबूजी के दो। सुनू ना, बाबूजी कहलक हन हरा सब्जी लावेला, ई सब्जी के पथिया उठाओ, ओतऽ जाके धो दियौ। जाओ। हमरा सबके टक टक नहि करब। अरे गलतियों से हमारा पास में नहीं आवे, गलतियों से नहीं। हाँ। बुझ, एहिमे हमर कोन दोष? आँय, हमरा तऽ बाबूए जी मना कऽ देलकै, कहलकै बर्गर पिज्जा सब कथी लए आनब, आ तऽ हरा सब्जी आनि देबै तऽ कम से कम एक महीना चलतै। आ से देखत सब मुँह फुला कऽ। नभा नलू ये। हाँ बाबूजी, हम तऽ एलियै बाजार से। की कहै छी बाबूजी, देखियौ ने, हरा हरा सब्जी सब आनलियै, आ से देखियौ। ई बढ़िया केलहुँ आनलहुँ ई सब्जी से बाबू। हाँ, सब किछु आनलियै, देखै छियै, मिरचाइ, टमाटर टमाटर छै, आलू, बैगनो छै। कोबी, आ सीमो बैगन, सब छै। सीम सब, सब किछु आनलियै। ऐसे बढ़ि के कोनो नहि होइ छै एकदम। चबास चबास, आब तऽ बढ़िया काम केलहुँ अपन नवान। कनिया, कनि एकरा बना देबै, हम कनि जा रहल छी कनि बथानी पर। हाँ, जाथिन ने बथानी पर, बड़का बना के रखब तरुआ भगरुआ, बढ़िया से खैथिन, पेट में कुछ रोग मन रोग नहीं कऽ दे। बाप के अल्हुआ, अतऽ ससुर हमरा चबासी दऽ के चलि गेल आ साइर हमर रुसि रहल। आँय, ई कथी लए रुसलै से नहि जाय। साली जी, साली जी, कहलियै इएह कमल अरे में हटिए घुसिया ना। दियै कनि। जाइए ना यहाँ से, हटिए ना, कम्बल में घुस जाता है, जाइए। हमारा मूड खराब नहीं कीजिए, ठीक है ना? जाइए। साली जी, प्लीज। फुट यहाँ से, जाइए। प्लीज। समझ में काहे नहीं आता है? जाइए ना हमारे पास से उधर। अरे भाई, एना किया हमरा ढकेल देलक? कर रहे हैं तब से। बुझक बुझक, ई घोघ फुला लेलकै। आँय, आ कथी लए घोघ फुलेलकै ओहो ने पता चलैया हमरा। बात करेला सटी साली जी, साली जी, मरवा है दुकान जी जाके। एना करै छी, सरोजनी जी लग जाइ छी। सरोजनी जी, सरोजनी जी, बुझिए सरोजनी जी। है, हटू नहीं जैसे, हमरा क्या परेशान करे लेली, ओतऽ छुटली तऽ एतऽ अइली पेरेला। बुझिए आइए सरोजनी जी, एना किया यहाँ सब तमसायल छी हमरा पर? आँय? किया तमसायल छी? लोक साली आ सरोजनी के खुश करे है नीक नीक सामान खिला के, अहाँ कथी लेलिए? तरकारी, तरकारी बना बना के खाओ, जाओ, हमरा टोक टाक नहीं करू अभी के। अरे छोड़िए, हटाइए हटाइए। अरे तरकारी ला दिए तो कोई बात नहीं है। अरे आप ही बताइए साली के हम कौन चीज एहन आन दे से साली हमको खुश रहेगा? साली के? हाँ। साली के अहाँ के नीक लागे है बढ़िया बढ़िया चीज सब, अर्गर बर्गर पिज्जा। हाँ। अहाँ उ सब सामान नहीं लेलिए है? नहीं आया। अगर साली के खिलाबे के है तो चिकन ला दियो। चिकन? लेग पीस ला दियो। अगर उ ला के देबै ना तो देखबै अहाँ के साली जी अहाँ के तरहत्ती पर रखत आ गोद में बैठा के झूला झूला। ओ तो हमरा साइड के चिकन पसंद है नहीं? हाँ। ठीक है, अभियो बेसी देर नहीं हुआ है। अरे अभी फिर से जाएंगे बाजार और ओतऽ से हम चिकन लेके आते हैं, चिकन लेके आते हैं, क्या साली के कर रहे मनाते हैं। खड़े खड़े जाइए ना, लेकर जा रहे आइए हैं। ना, डायरेक्शन छोड़ रहे हैं। साली जी, चिंता मत करिए, मुंह नहीं फुलाइए हमसे। अरे हम अभी आते हैं, फिर से बाजार से आ रहे हैं। बाजार से वापस आइएगा भी नहीं। हाँ, चौदह बोलते हैं बाजार से वापस आता है और नहीं भी आएगा तो भी चलेगा। हाँ, बहुत करते हैं भाजी। बज्जर खसो की भौजी भौजी करे छी। सोचले छली कि चूल्हा चूल्हा मजा के चल गेल छली, कहली अर्गर बर्गर पिज्जा खाए, खाना नहीं बनावे पड़त, आ देखियो किछ नहीं लेके एला, फिर हमरा हाथ पजार के खाना चढ़ावे पड़त। की पूछे छला? की पूछे छला? खा कहे छले कि हमर साली जी के की की पसंद है, तो हम कहलिए कि बर्गर पसंद है, पिज्जा पसंद है, ई सब ला के देबै तऽ देखबै साली जी खुश भऽ जायत। आ बाजार किया गेलियै? बाजार गेलक हँ चिकन लावेला। चिकन लावेला? हाँ। चिकन गे दैया, गे दैया, चिकन जखने लगते तखने लेग पीस गई माय गे माय, खा के तो ये हम फूल जाए, मतलब खुश हो जेबै। ये दाई, सपना नहीं देखू, ऐसा नहीं है कि पहले ही जैसन सपना अहाँके टूट जाए। बात तऽ सही कहै छी। हमरा एक नहि नंबर के भरोसा है कंजूस। ओकरा पर। सही में एक नंबर के कंजूस मक्खी चूस, एक रुपया खर्च करला चाहे चिकन मटन जे लाते तऽ 500 हजार रुपया खर्च भऽ जेतै ने। सही ताहि बात। दुआरे सस्ता में लिपटल ला तरकारी लाबि कऽ आँय, हरा सब्जी लाबि कऽ धऽ देलकै, गाय मालिक के ओगारि देलकै, बस भऽ गेलै। वएह बात हाँ, छियै। लेकिन हम तऽ नहि बजबै आब। हमरो नहि जरूरी, हमरो टक टक नहि करबै। नहि टोक टाक करबै। हाँ। कहियो आज तऽ कहियो नहि टोकबै हम, कहियो नहि बात करै छी अहाँ। एहन- रहतै अपन। एहन एहन जीजा के तऽ लोक झाड़ू से झाड़ि के भगा। तऽ कथी और नहि तऽ कथी, हम तऽ कोई बजेबे नहि करबै। दीदी के कहि देबै से मना करी ने अपना घर ला के नहि आबे दे हमरा ओतऽ से नहि आबे दे, अपना घर में राख। ये दाई, झूठो के हम साली, तऽ अहाँके साली, बहिन के साली। कुछो कहि नहि सकली, अहाँ तऽ जे मन है से कहब। नहीं तो साली आधी घर वाली होती है। साली जी मैं आ गए, आ गए, चिकन लेके आ गए, आ गए। चिकन? आ गए, चिकन लेके आ गए। मजाक नहीं करू, मजाक ये नहीं करू। दाई, हमरा नहि बुझाय कि चिकन ले लऽ झूठो के अहाँके पोल्हाबैया। सही में ये बड़ चिकन लकवे वाला। अरे हम मजाक कर रहे हैं आप लोग और से। देखिए, अहाँ हमरा जकाँ सबके विश्वास नहि होइया अहाँके बात पर। एक बार तऽ जे इंसान ठकि ले ने ओकरा पर विश्वास उठ जाए। तऽ कथी आँय कहियो अहाँ। बुझिए, अगर विश्वास करिए या ना करिए, मैं हकीकत कह रहा हूँ कि में चिकने है। चिकन है? हाँ। पक्का हमरे कसम खाई तो? अरे ये आपकी कसम खाते हैं। अरे हमरे कसम नहीं खाई, हम मर जा उड़ जाएंगे तो। अरे आपके नहीं जिसमें- विश्वास हो रही है तो अखन तो हम दिखा देते हैं, उझाल के दिखा देते हैं साली के आगे में। वो तो क्या लपट मुश्किल न है? करो। झूठो के। अरे हम लाई लपट वाला आदमी नहीं है। अहाँके लोग आबे के अरे चक्कर में दिलदार लागल। आदमी है, दिलदार आदमी। से तो बुझाई छी, एतबे टाका आदमी छोड़ मत में छोटका दिल होत। ए बड़का दिल रखते हैं कि बड़का दिल रखा, बढ़िया बड़का दिल अरे वाला। जे चीज में हमार साली जी खुश रहेगा हाँ। वो चीज हम नहीं आन के देंगे। बात करे चिकन। देखिए देखिए क्या समझती है साली जी, हैं? ऐ के कनी घींच के हटा दीजिए। हाँ। के दैया, के दैया, देखिए सही में चिकन छै ये भौजी। चिकन गई हाँ, देखियो ना चिकन। हाँ। हाँ। के my, के my, chicken के my, I leg पीस के my, के दैया, के दैया। एहिमे एहिमे दू से गो चारि गो लेग पीस पीस है। हमरा ला निकाल देब। चार गो भुजला हमरा निकाल दे। हम अभियो खैबै, भोरो पहर नाश्ता में खैबै। मैं सच्ची जो जगह देबै। जीजा जी के क्या बुझिए बुझिए तो हम नहीं खाएंगे। बाबूजी कनी पकड़ो तो, पकड़ो ना, कनी पकड़ो ना, चिकन के है कथो रखो ने, बिलाई वाला खा लेते। जीजा जी आप कितने अच्छे हैं ना। हाँ, आप कितने साली जी। अच्छे हैं, आप जैसा जीजा तो कोई होगा नहीं दुनिया में, इस दुनिया में आपके जैसा जीजा होगा ही नहीं, कहीं भी नहीं। अरे नहीं होगा तो क्या होगा, सुनो ना, हम है ना। जब के खड़ा खड़ा पैर दुखा देते, चौकी पर बैसा, चौकी पर, चौकी पर बैसा दिया। हाँ, बैसा। जा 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 जा, वही साली। हाँ तो हमरा उठा लेलिए ये। और न तो किया तो दम छै साली में की जो बह अहाँ ओने तो खा खा के पारा बनल छी से कहे नहीं चिकन कान खा के और मोटा जेबे। कहे नहीं जीजा लकड़ी आ सर धकड़ी सेहा वाला पैर। लाज लगे, चिकन बना के अबै छी। जा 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 जा। बुझियो सब्सक्राइबर बाबू की देखलिए ये सब वीडियो में, की देखलिए हैं? अब अहें कहियो, अरे शादी विवाह केने छियै, ससुरारि में आयल छियै तऽ साइर या सरोजनी या ओकरा मन नहि खुश कऽ के रखबै तऽ केना हेतै? एनाहिते ने मुँह फुला लेत जेनाकि हमर मुँह क्या फुले है जीजाजी, मन तऽ करे हाँ कि दुनू गाल में आहा जी, आ जा जा जा। बुझियो देखलिए आइ साली के हम खुश कऽ देलियै तब ने हमरा कऽ देलकै आँय, तहिना अहूँ सब जीजाजी आँय। मन तऽ करे है। बुझा बुझा यौ सब्सक्राइबर बाबू, हमरा तऽ बुझाइया जान लऽ के छोड़त आइ, जान लऽ के छोड़त, किया तऽ गरम वाला मुर्गा आनि देलियै आँय, आब ओ मुर्गा खेतै तऽ अपने गर्मी चढ़ि जेतै। आब बुझियौ तऽ आँय, अहेँ सब कहियौ, साग सब्जी आनि देलियै एते कऽ के आँय, 500 के साग सब्जी आनि देलियै ताहिपर नहि खुश भेलै, आइ 1 किलो मुर्गा आनि देलियै ताहि लए देखियौ हमर साइर आ सरोजनी कते खुश भऽ गेलै। बुझियौ ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर सासुर जाइ छी, अगर साइर जे जे कहैया ओ सब पर्सनैलिटी नहि पूरा करबै तऽ अहाँके एनाहिते मुँह फुला के चलि जायत।